नमस्कार। आइ के एहि विशेष प्रस्तुति में हम सब एकटा अद्वितीय कथा पर बात करब, भगवान मुरुगनक ब्रह्मांडीय आ बेहद आकर्षक उत्पत्ति के कथा। ई कोनो साधारण गप नहीं छै। ई एकटा एहन महाकाव्य जकाँ यात्रा छै जे एकटा चमत्कारी जन्म से शुरू भऽ कऽ आइ धरिक अगाध भक्ति धरि पहुँचैत अछि। तऽ बिना कोनो देरी के आउ, शुरू करै छी। आब अहाँक मनमे एकटा गप अबैत हेतैक, आखिर कोना एकटा रुष्ट पुत्र, जे परिवारक एकटा साधारण दौड़ हारि गेल छल, ओ देवता लोकनिक सर्वोच्च सेनापति आ तमिल लोकनिक सबसे पूजनीय भगवान बन गेला? सोचू तऽ, एकटा छोट सन पारिवारिक विवाद कोना एकटा अजेय आकाशीय योद्धाक उदयक कारण बनि सकैत अछि? ई एकदम रहस्यमय आ रोचक छै। एहि यात्राक शुरुआत होइत अछि एकटा अद्भुत ब्रह्मांडीय जन्मसँ। आउ, हम सब ओहि कालखंड में चले छी जतय से ए भयंकर ब्रह्मांडीय जन्मक पृष्ठभूमि तैयार भेल छल। ओहि समय ब्रह्मांडक स्थिति बड़ भयानक छल। तारकासुर आ सूरपद्म सन असुर लोकनिक चारू कात भयंकर आतंक मचेने छलाह। हुनका लोकनिक के विनाशक लेल एकटा एहन योद्धाक सख्त आवश्यकता छल जे साक्षात भगवान शिवक अंश से जन्मल होय। पूरा ब्रह्मांड मानो एकटा शक्तिशाली रक्षकक लेल त्राहि त्राहि कऽ रहल छल। ताहि से शुरू होइ छै भगवान शिवक ओहि दिव्य तेजक यात्रा, जे सचमे बड़ अद्भुत छै। बुझू जे ई प्राकृतिक तत्वके एकटा तेज गतिवाला कथा जकाँ छै। पहिने शिवके ई तेज अग्निदेवके देल गेल, फेर ओकरा शीतल करबाक लेल पवित्र गंगा नदीमे प्रवाहित कयल गेल। ओकर बाद छेटा कृतिका कन्या एहि तेजक पालन पोषण केलनि आ अंततः माता पार्वती अपन शक्तिसँ ओहि छौटा स्वरूपके एकमे मिला देलनि। आ एहि पूरा ब्रह्मांडीय घटनाक परिणाम की भेल? षण्मुख, अर्थात 6 मुख वाला बालक, जाहिमे 6टा अलग अलग उत्कृष्ट गुण एक रंगे एकटा शरीरमे समाहित छल। ई साक्षात एकटा असाधारण घटना छल, नहि? आब बात करै छी ज्ञानक फल के लऽ कऽ। एहि ब्रह्मांडीय संघर्षसँ निकल कऽ आब हमसब एकटा बहुत ही मानवीय आ पारिवारिक कथा दिस बढ़ाइत छी, जे हमरा आ अहाँके बहुत परिचित लागत। तब भेल कि महर्षि नारद कैलाश पर आबि कऽ भगवान शिव के ज्ञान फलम देलनि, जेकरा ज्ञान तऽ फल कहल जाइत छै। मुदा शर्त ई छल जे ई फल बाँटल नहि जा सकैत अछि। बस, फेर की छल? एतस भगवान कार्तिकेय आ उनकर भाई भगवान गणेशक बीच एकटा भयंकर प्रतियोगिता शुरू भए गेल। एहि महान दौड़मे दुनू भाई के जे दृष्टिकोण छल, ओकर तुलना एकदम गजब छै। एक दिस कार्तिकेय छथिन, जे एकटा भौतिक आ कार्य उन्मुख दृष्टिकोण अपनाबैत अपन मोर पर बैस के पूरा ब्रह्मांडक चक्कर लगबै ले निकले गेला। मुदा दोसर दिस गणेश जीक दृष्टिकोण एकदम दार्शनिक छल। ओ अपन माता पिता के ही अपन संपूर्ण ब्रह्मांड मान के हुनकर परिक्रमा कर लेलनि आ फल जीत लेलनि। एहि दौड़ का परिणाम जे भेल, ओकरासँ एकटा नव दक्षिणाक यात्रा शुरू भेल। आब देखैत छी जे एहि दौड़क बाद ओ वैराग्यक ऐतिहासिक क्षण कोना आयल। प्रतियोगिता हारलक बाद क्रोधित आ छलावे के अनुभूति से भरल भगवान मुरुगन अपन सब भौतिक सुख सुविधा त्यागी देलनि। पल्लनी पहाड़ीक ई सन्यासी स्वरूप बहुत किछु कहैत छै। ओ कैलाश छोड़ दक्षिण दिस प्रस्थान केलनि, अपन केश मुंडवा लेलनि आ मात्र एकटा लंगोट धारण कऽ एकटा युवा तपस्वी बनि गेला। मुदा कथा एते खत्म न होइत छै। आब बात करै छी हुनकर दिव्य सेनापति स्वरूपक। एकटा तपस्वी बन गेलाक बादो ओ अपन ब्रह्मांडीय नियति के कोना पूर्ण केलनि, ई जानब बड़ जरूरी छै। देवता लोकनिक सेनापतिक रूपमे भगवान मुरुगन माता पार्वती द्वारा देल गेल शक्ति अस्त्रक उपयोग केलनि आ तारकासुर सन भयंकर असुरक वध क देलनि। दक्षिणमे हुनकर ई सैन्य विजय प्रमाणित करैत छै जे कोना हुनकर क्रोध ब्रह्मांडमे न्याय आ ज्ञान स्थापित करबाक एकटा माध्यम बनि गेल। दक्षिण भारतक परंपरामे भगवान मुरुगनक दूटा पत्नीक उल्लेख भेटैत छै, जे अत्यंत प्रतीकात्मक अछि। देवसेना, जे इन्द्रक पुत्री छथि, ओ क्रियाशक्ति आ स्वर्गीय सेनाक प्रतीक छथि, आ दोसर दिस वल्ली, जे एकटा आदिवासी मुखियाक पुत्री छथि, ओ इच्छाशक्ति आ सांसारिक प्रेमक प्रतीक छथि। ई दोनों स्वरूप जीवनक प्रतीकात्मक द्वैत के बड़ी सुंदरता सँ तटस्थ भावसँ प्रस्तुत करैत अछि। अब आगू बढ़ाइत छी प्रतीक आ पवित्र पूजा दिस। हमसब हुनकर आधुनिक सांस्कृतिक प्रभाव और वर्तमान में मुर्गन स्वामीक प्रति जे अगाध भक्ति अछि, ओकरा पर बात करब। बुझू जे हुनकर प्रतीक चिन्हक वास्तविक अर्थ बहुत गहर छै। जेना वेल, अर्थात भाला, जे अज्ञानता आ अहंकार के भेदत अछि। मोरक सवारी, जे हमरा लोकनिक गर्व आ इच्छा पर विजयक प्रतीक छै, आ मुर्गावाला ध्वज, जे हमरा लोकनिक नीच प्रवृत्ति के शक्ति में परिवर्तित करबाक प्रेरणा दैत छै। ई सब अमूर्त आध्यात्मिक विचारक के कतेक सुलभ रूप में स्पष्ट करै छै, नहि? एहि प्रसंग में एकटा बहुत ही रोचक सांस्कृतिक तथ्य छै नवपाषाणम। पलनी मंदिर में स्थापित भगवानक मूर्ति कोनो पाथर व धातुक नहि छै, बल्कि ई 9टा जड़ी बूटी आ खनिजक एकटा विशेष मिश्रण सँ बनल छै, जकरा सिद्धर संत बोगर तैयार करने छलाह। सबसे आश्चर्यक बात ई छै जे एहि मूर्तिक औषधीय गुण के आइ धरि शाश्वत मानल जात छै। हुनकर पूजाक विशाल स्तर के बुझबाक लेल 108 संख्या अत्यंत महत्वपूर्ण छै। भक्त लोकनि द्वारा सुब्रमण्यम, स्कंद आ गुहसन हुनकर 108 नामक जाप कयल जाइत छै, जे हुनकर विभिन्न गुण आ स्वरूपक वंदना छै। ई अपने आप में एकटा अद्भुत अनुभव छै। मुरुगन स्वामीक भक्त लोकनिक तीर्थ यात्रा अत्यंत कठिन आ अगाध श्रद्धाक परिचायक छै। पहिने 48 दिन का कठोर व्रत, फिर खाली पैर बहुत दूर धरिक यात्रा, पूर्ण समर्पण का भाव सँ केश दान करब आ अंत में पहाड़ पर कावड़ी उठाकर लेबनाइ। ई कावड़ी परंपरा ओहि पौराणिक कथा सँ सीधा जुड़ल छै, जतय इडुम्बन पहाड़ के अपन कान्ह पर उठेने छलाह। मुरुगन नुकु अरोगरा, ई नाद मात्र किछु शब्द नहीं छै, बल्कि ई ओही लाखों करोड़ों भक्तक मूल भावना आ अटूट विश्वास के समेटने छै, जे तमिल देवता के पूजैत छथि। ई भक्ति, आस्था आ प्रेम कर एकटा साक्षात प्रतीक छै। ता अंत में एकटा गप सोचै वाला छै। एकटा रुष्ट पुत्र आ आकाशीय योद्धाक ई महाकाव्य जका यात्रा आइ लाखों साधक लोकनिक भीतर चलि रहल आध्यात्मिक युद्ध में कोना मार्गदर्शन करैत छै। मुरुगन स्वामीक ई पौराणिक कथा सिर्फ एकटा कथा नहीं छै, ई आधुनिक आध्यात्मिक लचीलापन से जुड़ल अछि, जे हमरा सबके आर अधिक जानबाक लेल प्रेरित करैत छै। एह प्रस्तुति में हमरा लोकनिक से जुड़बाक लेल बहुत बहुत धन्यवाद।